गवाक्षत के बेर लगबऽ पड़तै। आइ आइ लगबऽ पड़त। उपनयन खतम भेलै, एकटा चालू छलै यौ। एना घुमि घुमि कऽ ई मनोज भैया दुआरे ई तेसर उपनयन मेलमे गुपचुप खाय लए, ई गलत बात। नहि नहि, घुमि ओ एक आदमी नुनगर कहै छै, एक आदमी मीठगर, एक आदमी करूगर, ओ पागले भरि देना मे भऽ गेलनि खाय लए। एहि लए एते दूर अनलहुँ यौ। ई दुनू भैयारी एला है भेंट करै लए एक्चुअली, आओर हम छलहुँ उपनयन वाला अंगनामे फोन कऽ। एना कतऽसँ एलियै यऽ से कहियौ तऽ। हम एलियै हन लगमा के पास से। गाम के नाम? मैया, मैया तारडी। पहिया तारडी। मिठाई लगल, हालाँकि राखि तऽ लेबे करबै, जाय नहि देबै। राखल जेबै तऽ आनल चीज हम जाय जाय नहि दै छियै, ताहि दुआरे। ई खुजतै केना यौ? नहि, एकटा आपकता होइ छै छोट भायके आबैके, प्रेम होइ हमर। हमहूँ खा लेब, एहि लए कोनो दिक्कत नहि छै। प्रणाम, मतलब हिनकर जे मम्मी छनि, प्रणाम। ओना हम सब माँके प्रणाम करै छी, लेकिन जते अगर अहाँ हमरा देखै छी चाची तऽ प्रणाम। आ बेटा अहाँके मिठाइयो लऽ कऽ आयल हमरा लए, सेहो देखा देलहुँ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ भोरे भोरे जाय पड़त मधुबनी। राजकोट बरुआ जे हेतै जे अंदरमे जाकऽ नहाबऽ पड़लै है की पंडीजी? एतनी टाके छै की बाबा? बरुआ एतबी टाके छै, अंदरमे जाकऽ नहाबऽ पड़लै है। कहलकै बाथरूममे नहि हैब, ई सबटा लऽ कऽ बाथरूममे जाय पड़लै कलश लऽ कऽ। भैया ई अपन निछावर मांगे लए आबि गेलै। निछावर मंगे छै ओ तऽ कनि ए जोर से मंगहक, नहि तऽ नहि भेटतह। जोर से मंगहक, जोर से दहक। निछावर मांगे के तरीका छै, जोर से मंगहक, जोर से। इहो आबि गेलै सतरखा। देखियौ ने, निछावर मांगे जे छै, ढोलक बजा बजा कऽ मांगे छै सबसँ निछावर। है तऽ कान कथी लए सुन करू? नहि सुनू, कान मुनि लिअ। कान सुन नहि, कान मुनू। कहियो चलि जाय लए, कहियो चलि जाय लए, कहियो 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 जाउ। सतलखामे नहि बजै छै? पाइ मांगै छै तऽ अहाँके बुझल नहि है। कहै छै अपने बजा दै छै। 50 कम से कम। हम तऽ एकटा भेटलै, एकटा भेटलै, एकटा आओर। जोरसँ बजेबहक तहने भेटतै। कनि मनिमे कसि कऽ दहक जे कानमे जाय। जोरसँ बजाबह। नहि, से नहि पुछतै। पाइ लैके बढ़िआँ सिस्टम छै। एतनीटा बरुआ कल पर नहि है, अथी बाहरमे नहि नहेले, बाहरमे नहि नहेले। एतनी टा के यंत्र भरि के बरुआ परेशान, आचार्य परेशान, बाप परेशान। बाप आचार्य बेसी आ मम्मा तऽ उम्हर ठाढ़ छथिन खाली। लगबऽ पड़तै आइ, आइ लगबऽ पड़त। लगा दियौ, लगा दियौ, आइ लगबऽ पड़त यौ। आइ लगबऽ पड़तो। आज आज लगा लो, थोड़ा सा, थोड़ा सा। बस। ओहियो में बहाना करते। बाबू इधर देखो। पहिरने रहू ने यौ। गुड बॉय, शाबाश। आ पहिरने रह बुआ, ओहिके ऊपर से पहिर ले। बौआ पहिरल जाइ छै यौ। बाप ना दुनू परेशान भेले। एक डम्बर भेटले। चश्मा देखियौ ने हुए। ए हीरो चश्मा देखियौ ठीक छौ। भैया 50 साल के भैया फिफ्टी मारा जा रहा देखा दियो पानी उपनयन क्या। दुर्वाक्षत के बेर लेट से एलहुँ हँ। आब पंडित जी आब तऽ सीधा सासुरे में भेटतै ने दुर्वाक्षत? आब सीधा सासुरे में ने दुनू शादी पाग आइए भऽ गेलनि। हाँ उनकर फोटो निक से लह कम से कम। के तब जा तऽ भौजी के फोटो निक से तो पाइ तऽ ओतै से भेटे वाला छै। ओकरा कहीं तंग करियौ ने यौ, तंग करियौ ओकरा। उपनयन खत्म भेलै, एकटा चालू छलै यौ, कुमरम छलै आइ, एकटा भऽ गेलै खत्म। ई पंडाल खत्म भऽ गेलै आ ई पंडाल के एखन जा रहल छी। एना घुमि घुमि कऽ ई मनोज भैया दुआरे ई तेसर उपनयन मेल में गुपचुप खाय ई गलत बात। ककरो दिस से छै ने खाओ खाली। गुपचुप खाय लए आबि गेलखिन हेँ फेर एते दूर। देखै छियै नहीं नहीं घुमि ओ एक आदमी नुनगर कहै छै, एक आदमी मीठगर, एक आदमी करूगर, ओ पागले भरि देना हमे। यौ सबके पानि बेसी कऽ दहक, छोला कम चाही। भैया लेबै यौ अहाँ कहू बड़ी दूर से अनलहुँ यौ। यौ भैया भैया के दियौ। हैया हैया की ओएह खाय लए देलहुँ अहाँ, केहन लागल से कहू ने पहिले। हे भैया के दूटा के दहक बीच में। और भैया भैया नहीं काका काका के नहीं कहियो खाय लए। भऽ गेलनि खाय लए, एहि लए एते दूर अनलहुँ यौ। तऽ पेट्रोलो के पाइ ऊपर नहि भेल, एते दूर अहाँ एहि लए लऽ कऽ एलहुँ हमरा। ई दुनू भैयारी एला है भेंट करै लए एक्चुअली, और हम छलहुँ उपनयन वाला अंगना में फोन कऽ एना सावधान भऽ कऽ नहि बैसैके छै, भायके घर पर बैसल। अखन हमरा बुझाइ अपना सब करीब करीब आधा घंटा से बात कऽ रहल है। आधा घंटा के बाद हम कहलियनि जे ब्लॉग कऽ ली। अहाँ तऽ बेगूसराय से एलहुँ, इनका मैथिली नीकसँ बाजहो नहि अबै छनि, बुझहो नहि अबै छनि। बुझै छियै लेकिन बाजल नहि अबै, वही ने। अरे अहाँ तऽ ठीक छी। हमरा तऽ आबैए आबैए। आ अहाँ कतऽसँ एलियै यऽ से कहियौ तऽ। हम एलियै हन लगमा के पास से। गाम के नाम? मैया, मैया तारडी। मैया तारडी, मझौरा कहलियै के आसपास, मछैता आसपास। मछैता के आसपास से ई ओतऽसँ पहुँचलथि हे। आ मतलब कते 60 किलोमीटर हैत? 60 किलोमीटर। 60 किलोमीटर। ओहोमे अहाँके लोकेशन गड़बड़ा गेल रहै, आगाँ चलि गेल रही। आ एकटा चीज हमरा इहो बतेलथि जे बहुत आदमी बतबैया जे हमर जे चाची छथिन से सबटा वीडियो देखै, मतलब अहाँके मम्मी। हमर मम्मी। हर वीडियो। सबटा वीडियो पूरा दिन राति देखैत रहैया, टीवी में रिपीट कए कऽ जते ई वीडियो जे 2 दिन बाद देखथिन तऽ की कहथिन? बहुत खुश भेल। अखन बिना बतेने एलियै ताहि पर से। सही बात। सरप्राइज दै लए। आ दोसर चीज ई एकटा चीज हम आओर बतबै छी, नेक्स्ट टाइम साहब तऽ ई अहाँ हेर फेर नहि करू। ठीक है, ठीक। एक्चुअली इएह ई मिठाई लगल, हालाँकि राखि तऽ लेबे करबै, जाय नहि देबै। राखल जे मतलब आनल चीज हम जाय नहि दै छियै, ताहि दुआरे। ई खुजतै केना यौ? अरे खोलियौ ने, टेप मारि देबै। टेपे मारलकै या खोले, लेकिन हम मारले राखि देबै। लाउ, एकटा छै कि हमरा सबमे छै ने एकटा आपकता होइ छै छोट भायके आबैके, प्रेम होइ हमर। हमहूँ खा लेब, एहि लए कोनो दिक्कत नहि छै। जरूर। अरे ठीक है, ठीक है भाई, बुझलियै। आओर ई नीक लागल हमरा। बाँकी मिठाइ तिठाइ अहाँसब बेसी कऽ लेलहुँ तामझाम। आओर ई सबसँ नीक चीज इहो लागल जे अहाँसब अपन दिल्लीमे अपन काज करै छी, इहो बहुत नीक लागल सुनिकऽ। आओर हर दुकानमे पंखा लगा दियौ हिनका। पंखाके बिजनेस छै ने, हर दुकानमे लगा देने छथिन, देखैत ला है सब दुकानमे। हँ, तऽ ओहो नीक लागल, काफी बढ़िआँ। आ हम एकटा निवेदन करब वीडियोमे, चाचियो देखै छथिन, अपने बिजनेस को संभालिए, क्योंकि हम लोग का दायित्व है जो पिताजी के बाद पिताजी का अगर हम लोग थोड़ा सा भी लोड ले लें, हम बेटा लोग, तो पिताजी का बहुत मन खुश होता है। भले वो दिखाएं ना दिखाएं, बताएं ना बताएं, जताएं ना जताएं, लेकिन उनका मोन खुश होइ छनि जे हमर बेटा सब एते बढ़िआँ कऽ रहल है। बाँकी नीक लागल भेट कऽ कऽ। ओना एकटा बात बताउ, अहाँके मोनमे सस्पिशन छलै जे हम एरोगेंट छियै, मतलब तमसाह छियै? हल्का फुल्का छलै। आब की है? आब तऽ बहुत नीक, बहुत नीक। कियाकि 15 मिनट करीब बैस कऽ बातो भेलै। एकदम लगलै जेना अपने भाई से बात कर। हाँ, एक्जैक्टली ओएह लगबाको चाही। आ चाचीके हमर प्रणाम कहि देबनि। चाची, हम एहि वीडियोके माध्यमसँ कहै छी प्रणाम, मतलब हिनकर जे मम्मी छनि, प्रणाम। ओना हम सब माँके प्रणाम करै छी, लेकिन जते अगर अहाँ हमरा देखै छी चाची तऽ प्रणाम। आ बेटा अहाँके मिठाइयो लऽ कऽ आयल हमरा लए, सेहो देखा देलहुँ।